हे गे फूलमतिया, आय बढ़िया मौका छो अपना आर के। मम्मी तो गेलो या नहिरा, पापा जी भी घर पर नहीं छो। आ अपना आर के छे प्यार के अच्छा मौका मिललो या। कनो एहन जगह देख जे कि कोई देखे नहीं। हाँ चल ने, हमहू कहिया से सोचे रहिए कि एहन मौका नहीं मिले छे, कहिया मिलते एहन मौका। आय देखी केकरो अगर आबे के अगर सुनिए आहट तो बता दिए। अच्छा छत पर चल अपना आर के। हाँ चल। अरे छत वाला जे रूम छो, हाँ वहाँ ओते ठीक है तो। हाँ वहाँ बढ़िया हेबे करते, एक कोना में चल। फूलमतिया, ये बेटी फूलमतिया, फूलमतिया रे रमुआ, हमें कते दूर से थक के लो या। नहीं हमर नौकरबे छे घर पर आ नहीं हमर बेटिए छे गा। अखन तो आना छे दौड़ के गा, लागे छे सब अंदर में हेते गा। देखना छे रमुआ के कम से कम रहना छे दरवाजा पर गा। भर दिना कुटिए सानी करे के पीछा रहे छे की। एक देख लो तो कोई दुपट्टा के बढ़ा न देगी। अरे तौलिया बिछाही ना। तौलिया नहीं, खड़े रह दुनू करे ठीक छे। भागे में बढ़िया है तो अगर कोई देखते तो भागबो न करबै ना। रे रमुआ, हाँ रमुआ, अरे हमें कुछो नहीं कर लिए मालिक। यहाँ बोलल कर, यहाँ बोलल कर हमरा, यहाँ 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 ए मालिक यहाँ बोलल कर, यहाँ यहाँ मार खेल के हमरा, यहाँ बोलल कर, यहाँ मार खेल के हमरा, यहाँ बोलल कर हमें नहीं आबे हमरा, यहाँ बोलल कर हमरा। एगे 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 तू है ना सुना ना सुन, ये तक कमा ही तू दोनों टाका ये हमरा बोलल कर है नहीं। अब मालिक ना मालिक हमरा कहलकै कि चल छत पर चल, नहीं जेबी ना तो मालिक के कह देबो कि हमरा ये गंदा गंदा बात कहे रे, हम डर से तब चल एलिए। हमें झूठ बोले छ बाबूजी, यहाँ बोलल कर है। नहीं मालिक चाहे हम सच बोले छी, हमरा छै यहाँ बोलल के। बता दे के बोलल कर है, यहाँ बोलल कर है। बता बता। नहीं मालिक साहब यहाँ हमरा बोल के हमरा कहलकै कि छत पर चल, नहीं जेबी ना हम कह देबो बाबू का। अरे झूठ क्या बोले छी? हम हमें झूठ बोले छी, तू हमरा मार खिलबै छी तो हमरा बोले। तू हमरा बोलली नहीं यहाँ के चल ऊपर का रूम में। नहीं मालिक हम सच बोले छी, हम तक झूठ बोललो कहियो। झूठ बोले छै, यहाँ बोलल कर है हमरा, झूठ बोले छै। ई हमरा कहलकै कि बाबू नहीं छै आ चल छत पर छै अपना। अरे झूठ क्या बोले छी रे, तू ही न बोले छी, झूठ क्या बोले छी रे? तोरा दुनू टा के करतूत देख के हमर पूरा दिमाग घूमि रहल छै गा। तारा समझना छै हमर बाबू को ब्लड प्रेशर के शिकायत छै गा। आय माफ कह दिया मालिक, आपसे एहन गलती न हेतै, आय टा माफ कह दिया, हमें कुछो न कर लिए मालिक। चल जो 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 भैंस के कुटी दे, जो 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 तू घर जो खाना बनैया। देखलिए यहाँ सब नौकर राखे के की परिणाम है छै। नौकर राखू लेकिन सोच समझ के राखू। ई कॉमेडी के लाइक भी करबै, पवन सनैया यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करबै और जतेक से जते भए सके शेयर भी करबै, कमेंट करना नहीं भूलबै। जय मैथिली समाज।